लक्ष्मण कुमार यूट्यूब चैनल पर अहाँके स्वागत है। लाल बटन दबा कऽ ई चैनल सब्सक्राइब कऽ लिअ आ अगिला वीडियो देखबाक लेल घंटी के निशान सेहो दबा दियौ। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपिल। हे भगवान, हमरा के एहन दिन नहि दिह से हाथ पैर झरकाबऽ पड़ैया। बेटा कहै छै बियाहियो करै ला छटपटाइ छै, लड़की तऽ मिलिए नहि रहल छै। तोरा तऽ हम कहियासँ नहि कहै छियै लड़की ढूँढि ला, हमरा कनियो भेट जायत आ तोरा पुतोहुओ भेट जेतऽ, से तऽ तू करबे नहि करै छह। हँ रौ, पंडित रामफल के तऽ कहने छियै, 2 दिन से कहै छी, कहाँ एलै एखन तक रौ। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय। हो बिंदेश्वर राम छ हो कतऽ गेलहक हो? हो नहीं जा कोई अंगना में हो? बेटा कतऽ गेला? ओ ये गेलै एखन देव हमरे माई। अच्छा चल ठीक छै, आब बैठ। हाँ आब। बड़ा काल रौद छै हो, की कहियो, की करबह, पकि गेलहुँ। देखै छी तऽ कहै छियह, मांग दान केना छै बेटा के जे विवाह करबह? एना तऽ हम 3 ठीन देखने छियै, बुझलहक, लेकिन फोटो हम तोरा देखेबै। हम फोन तऽ हम जे छै से जेबीएमे लऽ लहुँ हेँ। चले फोटो। हाँ एहिमे हेतै। सुझबो कने कमे करैया, बुझलहक। हाँ तऽ लौलिए। हाँ कहक ने तऽ तू दहेज केना की लेबहक से कहबक ने। पंडीजी आब तऽ अहीं बजबै की केना हेतै। देखक बेटा वाला तू छहक, हम किया करियौ, हम किया तोहर दुश्मन बनिया, क्या हम लड़की वाला के दुश्मन? नहीं, ओहिमे ओ दुश्मन तुश्मन के ओहिमे थोड़ी छै। हाँ तो की मांग दान छै से कहबक तब ने। छौड़ा तऽ हमर कहै छै घपाची घपाची लेब। घपाची कोन गाड़ी होइ छै नहि बुझै छ आइ काल्हि के युग जमाना मे। कहै छै हम बिना पैडिले वाला गाड़ी लेब। ओ छौड़ा कतऽ गेल? ओ कहलियौ ने गेलै। दौड़ दौड़ दौड़। हाँ या रौ, आने लग में रौ, आने रौ। पंडीजी गोर लगै छी। अच्छा शांत रह, निके रह, जीवित रह। कहै छियौ जे तोहर की इरादा छौ? बाप तऽ टेढ़े बाइस बतबै छै रौ। बियाह करबै कि नहि करबै? बाबू के जे इच्छा। पंडितबा छियै हम, पट्टा काटि देबौ। जे बाबू कहै छौ से किया नहि करै छी रे? बाप कहै छौ तऽ घपाची घपाची लेतै। घपाची की होइ छै रौ? घपाची नहि यौ पंडीजी, अपाची गाड़ी, बिना पैडिल वाला। बिना पैडिलो के गाड़ी होइ छै हौ? की देखबै, आइ काल्हि के छौड़ा सब तऽ बिन पैडिले वाला पर चढ़ै छै। ओ किदन किदन कहै छलै एकटा घपट घपट होइ छै कि कलच कहै छै हौ? कलच रहै छै ने? हाँ रहै छै। मुँह कान नहि फूटत, ठीक छै। आब बैठ एहिठाम, बैठ आ बीचमे बैठ। कहलियौ हम जे छै से 3 गोराके लड़की देख कऽ आयल छी, फोटोओ खींच लेने छियै। देखाउ तऽ फोटो। मुदा फोनमे जे फोटो जे देखबही, हम तोरा देखबै छियौ, हमरा तऽ सुझते नहि यऽ। देखही ई जे छै, जूम कऽ कऽ देखी ने रौ, जूम जूम, हाँ एना कऽ कऽ। हाँ ई जे छै से तोरा ऊखक खेतमे धरायल छै ई लड़की। अयो पंडीजी, एने से हमरा बियाह करबै जी? नहि नहि, जे तू सोचै छक बच्चा से नहि छै। ओ शान्त नहि रह, हम कहै छियै तोरा। ओ जे छै से एकटा मरखा सड़हा छै गामक, उफैंट जकरा कहै छै, जे छौड़ा सब कहै छै उफैंट उफैंट, से छै। तऽ ओ सड़हा रेबाइ घास लग गेल रहै, रेबाइ रेबाइ लऽ कऽ चल गेलै ओतऽ। तऽ लोकसब कहलकै जे किया गेलै किया गेलै, तऽ बातके सबटा कलङ्क भेलै ने हौ एकटा। तऽ ओ जे छै से एलै तऽ कहलकै जे नहि यौ, हमरा साँढ़ लऽ गेल छलै रेबाइत रेबाइत, मरखा साँढ़ छलै। तऽ ओहिमे कोनो वला कोनो बात छै कहियौ तऽ? चल आब ई जे छै एकटा देखलक, आब दोसर देखबै छियै हम। हाँ ई जे छै इएह छियै, हाँ इएह छियै। हाँ ई जे छै ई तऽ बड़ी गोर या यौ। गोर छै? हमरा तऽ सुझते नहि, चश्मो महान के कोन दऽ देलकै, कतऽसँ आबि गेलै। लेंस कनिए लागल छै। हँ ठीक छ। तऽ ई जे छै से अहाँके नहरक कातमे ढलायल छै। आब इहो नहि कहै जे वएह छै, ई जे छै से तोरा बताह कुकुर जे छै से डोरबारैत डोरबारैत लऽ कऽ चल गेल रहै, देखलह? तऽ एकटा बूढ़ा जे छै से ओतऽ झाड़ा फिरैत रहै, तऽ ओ मारि पीट कऽ भगेलक, कुकुरके पकड़ि कऽ लौलक, बुझि गेलहक? तऽ ओ से छै। आब तेसरो देखबहक? देखा देबै। ई पटरैन पटरैन है, देखक ई जे छै से ई ठीक छै, मुदा ई घरमे धरायल छै। केना के यौ? एकरासँ तऽ हमहूँ कहबै जे नहि करब। हमरा तऽ लेकिन इएह पसन्द यऽ। से की करबहक, नहि करब। बड़ी स्मार्ट यऽ, गोर यऽ, सैंडल देखियौ, फराक देखियौ, स्टाइल देखियौ, कान दामी दामी झुमका सब छै। से तऽ छै, मुदा की करबहक, ई जे छै से घरमे धरायल छै, नहि बुझल छ? नहि ओते बाजऽवला गप छै, रहऽ दहक। तऽ हँ ई जे हम कहलियै हँ, ई जे छै ई एतऽ पड़ि जेतै, मुदा तोहर मांग की छह? हमरा थूक पकड़। 1 लाख, 1 लाख रुपैआ, 1.5 भरि सोन आ एकटा अपाची गाड़ी। देखियौ अपाची कहै छै, अपना सब घपाची, अपना घपाची घपाची तखन बजै छलियै कहै छै। तऽ देखक ओते तक तऽ नहि, एकटा प्लाटिना देता, 50,000 टाका देता आ चल एना भरि सोनो दऽ देता। नहि यौ पंडीजी, से सब नहि कहियौ, हम आर ओहि एहन नहि छियै। तऽ केना करबै, की केना लेबहक? हमर बेटा जे कहै छै सेहो कनि बुझियौ। अच्छा चलऽ ठीक छै, तऽ ठीके छै। तऽ हम ई लड़कीके फोटो तऽ देखाइए देलियै हँ, ई देख लहक, पसन्द तऽ भइए गेल हँ तोरा ई वला? दोसर की जे छै, दोसर? हँ पसन्द छै। तऽ हम जे छै से जाकऽ बात विचार करबै कने, आ कहतै तऽ लेट किया हेतै? जब दुल्हा दुल्हन सब चीज ठीक भऽ जेतै तऽ लेट किया हेतै? चलऽ ठीक छै, तऽ आब हम चलै छी, कनि एकरा पानि पिया दिअ। तऽ तोरा जे छै बैठल रहू, हम छी खर्चा नहि तऽ एक पाइ एक छै, तोरा की बुझाइ छौ? हमरा दऽ दिहन कनि पॉकेट खर्चा भऽ जेतै। से पंडीजी खाली स्मार्ट खोजू ने। स्मार्ट के चिंता नहि करब, एक स्मार्टो के स्मार्ट छै, खाली हमर जेबी भरैत रहै। ओ सब तऽ माल दाल के हेबे करतै, खाली फेयर लवली सब वाली सब हमरा ताकि देब, एकदम मेकअप वाली। कहै छै फेयर लवली, ओहि जमानामे के फेयर लवली लगबै छलै? देखै छी एक पैक रहै छलैया, हमहूँ करै छलियै। अक्षरा सीना सब जकाँ नहि रहै। गिलास लाब ने, एकटा एकटा अंडीमे पानि पीते। हमरा आरके लोटा छियै यौ, इएहमे पी लिअ ने। रहू मर्दे नहि तन धरि लिअ। बकरीके गोट जकाँ लगै छै, किछो होइते नहि देने छलियै। अच्छा सनका से सब नहि तऽ वएह कहलियै। तऽ चलै छी बिंदेश्वर राम, अपन देखियौ हम बातचीत कऽ कऽ जे छै से हम करबे करबै। पंडीजी यौ, कनि पतरा अपन बिसरल जाइ छी, देखियौ देखियौ। हँ लिअ, कनि देख के बतायब। अच्छा ठीक छै, हम कहि देबै, लए कोनो दिक्कत नहि छै। ओम जय जगदीश। केहन जोड़ा देखै, खच्चर जेबै उफाटि जाइ, मोटा जोड़ा दाँत तोड़ि देलक। ओम जय जगदीश हरे।